नमस्कार, अपने देख रहल छी मातृभाषा मैथिली। हम छी मनीष झा बुआ भाई, लऽ कऽ उपस्थित छी मैथिली कथाधारा। मैथिली कथाधारा में अपने सुनऽ जा रहल छी एक गोट महत्वपूर्ण कथा रूपा, जकर लेखक छथि कांचीनाथ झा किरण। रूपा जखन सासुर आबऽ लागल तऽ बाप कहने छलै, हे मेहनत खूब करिहें, मुदा हवेली महल में नौरीन खवासनी काज नहीं करिहें। मुदा आयल तऽ देखलक साउस के पंडित जी घर पर काज करैत। साउस बुढ़िए सन छलै, बरखा बुन्नी में जाड़ ठाढ़ में काज करऽ जैसे रूपा के नहीं नीक लगे। रूपाक बाप छलै कलकत्ता कोनो ओकीलक ओहिठाम काज करैत। किछु दिनक बाद ओही ओकीलक कृपासँ फैक्ट्रीमे काज करऽ लागल छल। गामक लोक जे बाबू भैयाक ओहिठाम काज करैत छल तकर प्रवृत्त गप सबसँ ओकर भिन्न गपसप, जीवनक तरीका भिन्न। गाम अबिते ओ कांग्रेस कम्युनिस्टक गप करए। ने रूपा बुझे कांग्रेस कम्युनिस्ट, ने ओकर माय आ ने ओकर संगे समाज की कहियो कांग्रेस कम्युनिस्टक गप करैत सुने। रुपैया मासे मास पठबै, गुजर चलै छलै बढ़िया जकाँ। गाम अबै तऽ बाड़ी झाड़ी जे छलै ताहिमे भिड़ल रहए। ने कोनो बाबू भैयाक ओहिठाम गेलहुँ, ने दिन दुपहरमे जखन तखन ताश खेलयमे लागि गेलहुँ। ओकर वर्गक लोकक लेखे रूपाक बाप लखनक दिमागे बगैत गेल छलै, मुदा ओ अपन बाप के कहियो बगदल दिमागक नहि माने, तें हवेली महल में काज नहि कर से बापक मनाही के सार्थक माने। मुदा साउस जे काज करै छलै, किछु दिन में ओकरा पता लगलै जे ओकर साउस जतऽ काज करै छलै से हवेली नहि छल, ओ एक पंडित जीक घर छल। पंडित जीक आंगनक कनिया बौआसिन नहि कहबैत छलखिन। केओ कनिया कहलकनि, केओ गिरहतनी, आ बड़ आदर भेलै तऽ बहुरिया। किछु दिन रहल तऽ देखलक गाम में एक घर ड्योढ़ी कहबैत छल, किछु घर हवेली आ बाकी घर। पंडित जी घर तऽ घर कहबैत छलनि, तें रूपा सासुक मदति में जाय लागल। पंडित जीक आंगन में एक बूढ़ी पंडिताइन, एक गोट कनिया, दूटा बच्चा। बहरी में एक पंडित जी, दूटा बेटा, जाहिमे जेठ बेटा छपरा दिस पंडिताई करैत छलथिन आ दोसर इंजीनियर साहब, बड़का हाकिम, जे अपन लोक वेद संग बाहरे रहैत छलाह। बूढ़ी पंडितानक स्वभाव बड़ नीक। अपनो पुतोह के कन्या कहैत आ रूपो के कन्ये कहि कऽ सोर पारथिन। देखै सुनमे पंडिताइन बड़ सुन्नर। एक दिन रूपा बूढ़ी के नहु नहु कहलकनि, हम कनिया के बहिन दाई कहियौन? बूढ़ी हंसैत कहलखिन, कहियौन जँ हुनका अधलाह नहि लागनि। रूपा कनिया दिस घुरल, की कनिया कहू हम बहिन दाई? कनिया मूलतः सामान्य नारी छलीह। बड़प्पनक अहंकार दिमाग में नहि बैसल छलनि। मधुर हंसी के हंसैत उत्तर देलखिन, मुदा तें हम अहाँ घरवला के बहिन जमाय नहि मानब। पंडिताइन के दुनू तरुणी नारीक मानवीय स्वभाव में गप सप बड़ नीक लगलनि। रूपो के पुतोहुए जकाँ सिनेह करऽ लागल छलखिन। 3-4 मास बीतल। पंडित जीक छोटका बेटा इंजीनियर साहब अपन लोक वेदक संग पहुँचलाह आ आंगन दरबज्जाक जेना टेम्परेचरे बदलि गेल। छोटकी कनिया एम्हर उम्हर घुमैत आ बाजैत, ई घर आंगन तऽ हमरा दम फुला देत। इंजीनियर साहब सिरसिराइत कहथिन, सब ठीक भऽ जेतै कि नहि? 3-4 बाजल छल। छोटकी कनिया स्टोव बाहर केलनि, हलुआ बनल। एक प्लेट पर इंजीनियर के देलखिन, एक प्लेट अपने लेलनि, एक प्लेट बेटा के देलनि आ लोहिया जेठ दियादनी दिस दैत कहलखिन, लऽ जाउ आब। मतलब जे बूढ़ा बूढ़ी अपने सब बाँटि लिअ। बूढ़ी के हुनक उपेक्षात्मक व्यवहार नीक लगलनि कि नहि से नहि कहि। बूढ़ी धरती जकाँ तमाशा देखैत रहली। इंजीनियर साहब दुनू व्यक्ति कने मने खेलनि। किशमिश, छहोड़ा, नारिकेल बीच बीच खा लेलनि आ गीधल गाधल किछु कऽ हलुआ छोड़ि देलखिन। जेठकी दियादनी लोहिया लऽ कऽ भनसा घर चल गेल छलीह। बुढ़ियो हिनका दुनू व्यक्तिके खाइत देख टेर गेल छलीह। रूपा आयल काज करऽ तऽ इंजीनियरक स्त्रीके पुछलकनि, ई हलुआ नहि खाइ जेबै? इंजीनियर साहेबक पत्नी मैम साहेब अपन घरवला दिस ताकि कऽ बजली, बड़ा इडियट बुझि पड़ैया। रूपा दिस उपेक्षात्मक नजरि घुमा ठाढ़ भेली। रूपा तीनू प्लेट महक हलुआ, जकर मात्रा बड़ थोड़ नहि छलै, गाय लेल राखल मारमे उझिल देलकै। मैम साहेब आँखि गुरे रूपा दिस तकैत बजली, एतेक रास हलुआ मारमे? रूपा निर्विकार भावे उत्तर देलकनि, अहाँ सब खैतियै नहि तहन तऽ कुकुर खायत बा गाय खायत, तें हम गायके दऽ देलियै। मेम साहेबक इच्छा रहनि जे रूपा एते बा ओढ़मे जाकऽ हलुआ खा लेत, मुदा ओ माँमे फेंक देलक से मेम साहेबके भेलनि जे रूपा धृष्ट अछि, ढीठ अछि। भिनसर बूढ़ी महात्माइन चूल्ही पजर हाथ तपैत छलीह। दिन बेस किछु अधिक भऽ गेल छलै। जेठकी पुतोहके ज्वर भऽ गेल छलनि, पड़ल छलीह। रूपा आबि बूढ़ी महात्माइन के गोर लगलकनि आ धखाइत कहलकनि, नींद टूटे में बेर भऽ गेलै। बूढ़ी कहलखिन, जाउ चट केटली माजि के एहि चूल्हा पर दऽ दियौ। रूपा केटली लेलक आ कल पर चल गेल। तावत उठली मैम साहेब, दाइ चाह बनलै? नहि, इएह मजै छै केटली। मेघौन छलै कि ने, दिन उठि गेलै से नहि बुझलकै। कनिया लेने आओ केटली एम्हर अखाड़ि कऽ। मैम साहेब लोहछि कऽ बजली, बेटी एतेक अबेर कऽ होइ छै? जखन नौरीन खबासनी के कनिया कहै छथिन तऽ सिक्का पर किएक ने चढ़तनि? रूपा बाजल, अबेर भेलै तऽ सोचलहुँ मैम साहेब स्टोव पर चाह बना कऽ पीब लेने हेती। कड़कैत मैम साहेब बजली, एहन खराब वेदर में भोरे उठबाक जोगर छलैया? मैम साहेब, सौंसे गाम में एके रंग वेदर छलैया। हंसैत रूपा केटली बूढ़ी लग लऽ गेल। बूढ़ी के हंसी लागि गेलनि। नुआ से अपन ठोर झाँपि लेलनि। डर अवश्य भेलनि जे कहूँ रूपा के मारि नहि बैसथिन, मुदा मेम साहेब माहुर खींच कऽ रहि गेली। रूपाक समता भावना मिरचाइ जकाँ लगलनि, मुदा नहि जानि किएक गम खा गेली। घरक कोठलीसँ इंजीनियर कहलखिन, काल्हि अहाँ एकरा इडियट कहने रहियै, आइ उत्तर केहन लागल? सौंसे गाममे एके रंग वेदर छै। वाह! ई कथा अहाँके केहन लागल से कमेंट बॉक्स में जाकर अपन प्रतिक्रिया दी। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी आ बेसी से बेसी लोग धरि पहुँचेबा में सहयोग करी, शेयर करी। प्रणाम।